जय हिंद एवरीवन, अहाँ सबके स्वागत अछि मिथिलांचलके इनक्रेडिबल प्लेटफॉर्म आनंद मनोहर पर। और अखन हम अहाँ सबके देखा रहल छी मिथिलांचलके एकटा धार्मिक, सांस्कृतिक और कलाकृतिक धरोहर राजनगर के, जय परिसर में एकटा भव्य धार्मिक और सांस्कृतिक जगह जे उत्तर के दिशा से, एहि किला के उत्तर के दिशा से पहिल मंदिर पड़ैत अछि माता कामाख्या के। तऽ ई वीडियो के पार्ट 2 में हम अहाँके कामाख्या माता के इतिहास और राजा के गौरव गाथा संग राजा रामेश्वर सिंह ठाकुर के विश्वास माता कामाख्या के प्रति देखाबऽ जा रहल छी। तऽ चलू शुरुआत करै छी वीडियो के। जे राजा छलथि एतऽ के रामेश्वर सिंह ठाकुर, से सिर्फ एकटा राजाके लेल नहि बल्कि ओ अपन तंत्र विद्याके लेल सेहो जानल जाइ छलथि हेँ, जे मिथिलाके मिथिलाके पौराणिक विधि द्वारा श्री यंत्रके साथ ई माता कामाख्याके मूर्तिके स्थापना कयल गेल अछि। तऽ चलू जानै छी एकर सम्पूर्ण इतिहासके आओर प्रवेश करै छी मन्दिरके प्राङ्गणमे। आओर कुल 11 टा मन्दिरमे से सिर्फ ई कामाख्या माताके मन्दिर अछि जे सबसँ स्वच्छ अछि। एकर रीजन जे भारत सरकारके 18th battalion अछि ओ इएह प्राङ्गणमे रहैत अछि। माता कामाख्याके प्राङ्गणमे ई 18th बटालियनके स्थापना कयल गेल अछि आओर माता कामाख्या मन्दिरके देखरेख ई आर्मीके द्वारा होइत अछि, तऽ ओ काबिले तारीफ अछि एहि चीजके। बिहाइंड द रूल हमसभ एहन किछु काज नहि कऽ सकै छी जे रूलके खिलाफ अछि, जाहि वजहसँ हम फ्रंटके नहि देखा सकै छी, कियाकि 18th B N S S B के अन्दर आबैत अछि। तऽ चलू मन्दिरके प्राङ्गणमे प्रवेश करैत अहाँ सब देख सकै छियै ई मन्दिरके प्राङ्गणके प्रथम सीढ़ी अछि। आओर ई पूरा मन्दिरके जे 1884 ईस्वीमे महाराजा रामेश्वर सिंहके द्वारा बनायल गेल, ओहिमे ब्रिटेन इंफ्रास्ट्रक्चरसँ ई मन्दिरके बनायल गेल अछि। एहिमे प्रथमसँ ई देख सकै छियै अहाँ सब कि ई जे दूटा स्तम्भ अछि ई मन्दिरके शोभा बढ़ाबैत अछि आओर ई से देखैमे मन्दिरके एकटा अलग रौनक अछि आओर ई देखैमे बहुत बढ़िआँ अछि। तऽ इएहके देखैत चलू अन्दरमे प्रवेश करै छी। मन्दिरके एंट्रेंसके साथ आगे बढ़ैत हमसब बात करै छी सबसँ पहिल जे मन्दिरके एंट्रेंसके दायाँ तरफ बनल अछि ई तुलसी चौराके। और तुलसी गाछके अपन हिन्दू यानी कि सनातन जे धर्म अछि ओहि दृष्टिसँ और साइंटिफिक एकटा अलग बात अछि, ओकर बात हम अगिला वीडियोमे या फेर कोनो आओर दिन कोनो वीडियोमे करब। तऽ इएहके देखैत मन्दिरके अन्दर चलै छी आओर दर्शन करै छी माता कामाख्याके। हम एहि वीडियोमे एकटा बात बतेने रहौँ कि ई धार्मिक, कलाकृतिक आओर सांस्कृतिक जगह अछि। तऽ सबसँ पहिले अहाँ जखन एहि जगहपर आयब तऽ अहाँके स्टार्टिंगमे लागि जायत कि हम कलाकृतिक किया कहने रही। कलाकृतिक कहैके सिर्फ एकटा रीजन नहि छै, हजारो रीजन छै एहि मन्दिरके। अहाँ सब देख सकै छियै जे ब्रिटेन इंफ्रास्ट्रक्चरके द्वारा ई मन्दिरके दीवाल जे डिजाइन बनायल गेल अछि, अखनके मॉडर्न इंडियामे ई चीजके बनेनाइ सम्भव नहि छै। ई दीवाल पर जे कला बनायल गेल अछि ई कला अखनके मॉडर्न इंडिया इंफ्रास्ट्रक्चरमे देनाइ नामुमकिनके बराबर छै। कामाख्या मन्दिरके स्टार्टिंगके जे 6टा पिलर अछि ओहिमे ई 3टा मोर अद्भुत अछि, मनमोहक अछि आओर ई मोरके आओर सजा देल गेल छै एस एस बी के द्वारा, जाहिसँ देखैमे ई आओर एकटा मनमोहक लागैए। तऽ चलू आब मन्दिरके अन्दर चलै छी। तऽ अखन मन्दिरके अन्दर आबि चुकल छी आओर देख सकै छियै जएह डिजाइन जएह कलाकृति एहि मन्दिरके बाहर ओ 6टा पिलर पर बनल अछि सेम आकृति एहि मन्दिरके अन्दर बनल अछि। आओर ई मन्दिरके प्राङ्गणके अन्दर नहि सिर्फ वएह कलाकृति नहि बल्कि चारू दीवाल जे अछि वएह पर सेम कलाकृति बनल अछि। आओर ऊपरमे ई माता लक्ष्मीके यंत्र बनल अछि जे टोटल 100टा बनल अछि, 100 अछि। गिनला पर पता चलल कि ई टोटल 100 अछि। आओर हर एकमे माता लक्ष्मीके जे श्री यंत्र अछि ओकर विखंडन कयल गेल अछि। साथ ही ई मन्दिरके अन्दर ई दू तरहसँ पूरबके तरफसँ आओर पश्चिमके तरफसँ जे अहाँ सब देख सकै छियै दुनू तरफसँ एहि जगह पर मे खुला दीवाल अछि, जाहि दीवालके खुला छोड़ि देल गेल अछि पिलर दऽ कऽ, जाहिसँ सूर्यके किरण, पहिल सूर्यके किरण एहि मन्दिरके अन्दर पड़ैत अछि, जे एकर भव्यतामे चार चाँद लगा दैत अछि। एहि मन्दिरके दीवाल पर जे कलाकृति बनल अछि ओ कलाकृति शायद एहि टाइमके इन्फ्रास्ट्रक्चरमे देल जा सकैत अछि। आओर ई कलाकृति जे अपन धर्मके पौराणिक विधि द्वारा अछि, ओहि द्वारा बनायल गेल अछि, ओ पौराणिक विधि द्वारा बनायल गेल अछि। साथ ही अपन धर्मके जे प्रतिमा अछि, जे ओकर कलाकृति अछि, ओहि चीजके एहि दीवारपर दिखायल गेल अछि। आओर साथमे ओहि संस्कृतिके ओ यन्त्रके, जे माता लक्ष्मीके यन्त्र छै, ओकरा एहि दीवालके छतपर देखायल गेल अछि। तऽ अखन हम चलि रहल छी माता कामाख्याके प्रतिमाके तरफ। अहाँसब देखलहुँ कि हम ई वीडियोमे बतेने छलहुँ हेँ जे ई मन्दिर कलाकृति अछि। तऽ कलाकृति एहि दुआरे अछि कि ई मन्दिरके एकटा अद्भुत कला अछि। सिर्फ अन्दर नहि, बल्कि ऊपरसँ ई मन्दिरके भव्यता जे देखायल गेल अछि, ओहोमे एकटा अद्भुत कला अछि। ओहो हम देखायब अहाँके। सङ्गहि ई मन्दिरके अन्दर जे कला बनल गेल अछि, अखनके मॉडर्न इण्डियामे ई चीजके बनेनाइ बिल्कुल नामुमकिन अछि। हम टोटल 3 शब्द कहने रही अहाँके एहि मन्दिरके बारेमे: धार्मिक, कलाकृतिक आओर सांस्कृतिक। तऽ अहाँसब समझलहुँ कलाकृतिक किया कहने रही। तऽ चलू, आब देखै छियै कि ई मन्दिरके धार्मिक किया कहने रही हम। तऽ ई चीजके बात करै छी आब, आओर माताके दर्शन कराबी अहाँ सबके, साथमे ई प्रतिमाके उल्लेख करै छी। तऽ चलू, चलै छी मन्दिरके अन्दर। ई माता कामाख्याके दर्शन करैसँ पहिले एहि जगह परमे एकटा गणेश जीके प्रतिमा बनायल गेल अछि, जे सचमुच अद्भुत अछि। अद्भुत एहि दुआरे कि 18वीं सदीसँ लऽ कऽ 19वीं सदीमे, यानि कि 18वीं सदीके अन्तसँ लऽ कऽ 19वीं सदीके शुरुआतमे ई मन्दिरके बनायल गेल आओर ओहि टाइममे ई कलाकृति बनायल गेल। ओहि ई कलाके अपन संस्कृतिके देखबैत बनायल गेल अछि। ताहि दुआरे ई मन्दिरके हम कलाकृतिक आओर सांस्कृतिक कहलहुँ, कियाकि कलामे संस्कृति देखा रहल अछि, जे एहि मन्दिरके अपन सबके हिन्दू धर्ममे पौराणिक चीज, पौराणिक देवी देवता या पौराणिक कलाके निर्माण कयल जाइ छल, ओहि चीजके मन्दिरमे देखायल गेल अछि। ओहि दुआरे ई मन्दिर कलाकृतिक आओर सांस्कृतिक अछि। आओर धार्मिक अछि एहि दुआरे कियाकि एतऽ स्वयं माता शक्ति विराजमान छथि माता कामाख्याके रूपमे। आओर ई माता कामाख्याके दर्शन कऽ सकै छी अहाँसब। माता कामाख्याके कामरूपेण कहल जाइत अछि, कामरूपेण कामाख्या। आओर ई मूर्तिके स्थापना एकटा पौराणिक मैथिल विधि द्वारा स्थापित कयल गेल अछि एहि मूर्तिके। सङ्गहि राजा रामेश्वर सिंहके द्वारा ई मन्दिरके तान्त्रिक विद्यासँ बनाओल गेल अछि। ओ तान्त्रिक विद्या जे मिथिलाञ्चलके इतिहास रहल, मिथिलाञ्चलके बहुत पैघ इतिहास रहल तान्त्रिक विद्याके। आओर महाराजा रामेश्वर सिंह स्वयं एकटा तान्त्रिक छलथि हेँ। आओर ई मन्दिरके भव्यता, अखण्डता, साथमे राजाके माता कामाख्याके प्रति आस्था आओर भक्तिके प्रतीक मानल जाइत अछि। आओर हम एहि मन्दिरके बारेमे जानै छी। ई वएह जगह अछि, ई देख सकै छियै, ई जे जगह बनायल गेल अछि, एहिपर राजा रामेश्वर सिंह खुद बैस कऽ माता कामाख्याके आराधना करै छलथि। ई दू तरफसँ बनायल गेल अछि आसन। आओर ई मूर्तिमे श्रीयंत्र, ई मूर्तिके अन्दर नीचाँ श्रीयंत्र पर ई मूर्तिके स्थापना कयल गेल अछि माता कामाख्याके। आओर ई मूर्ति, ई प्रतिमा ई चीजके दर्शाबैत अछि, राजाके जे ओ एकटा श्रीयंत्रके निर्माण केने छलथि, अपनेसँ एगो मन्त्रके निर्माण केने छलथि, शिल्पलेख जकरा हमसब कहै छियै। ओकरा हम अगिलाके वीडियोमे देखायब, अगिला वीडियोमे देखायब, अगिला पार्टमे देखायब। ओ शिल्पलेख की छलै, ओ श्रीयंत्रके की महत्व छलै, ओ अगिला वीडियोमे देखायब। जेकि महादेव मन्दिर जे अछि, जकरा अखन रामेश्वर नाथ आओर सिद्धेश्वर नाथसँ जानै छी अपना सब। ओहि मन्दिरके बारेमे बतायब कि शिल्पलेख की छलै आओर राजाके द्वारा कोन मन्त्र देल गेल। साथ ही ई चीजके बतायब कि श्रीयंत्र की छलै आओर आगूके वीडियोमे अहाँ सबके पता चलि जायत कि श्रीयंत्रके की महत्व होइ छै ई मैथिल पौराणिकमे। तऽ चलू, आओर चीज जानै छी आओर रहस्य जानै छी ई कामाख्या मन्दिरके बारेमे। अहाँ सबके ई मन्दिरके बारेमे, ई परिसरके बारेमे आओर राजा रामेश्वर सिंहके बारेमे किछु बताबी। राजा रामेश्वर सिंह ठाकुर, जिनका हमसब दरभङ्गा महाराजके नामसँ इतिहासमे जानल जाइत अछि आओर अखनो दरभङ्गा महाराजके नामसँ जानल गेल अछि, हुनके द्वारा मधुबनी जिलाके डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टरसँ लगभग 16 किलोमीटर दूर राजनगर सब डिवीजनमे राज परिसरके नाम देल गेल अछि आओर ई किलाके निर्माण राजा रामेश्वर सिंह अपन दरभङ्गा स्टेटके एडमिनिस्ट्रेटिव कैपिटल बनेने छलथि आओर एकर नाम राजाके नगरी, यानि कि शॉर्ट कऽ कऽ राजनगर देल गेल। ई गुम्बज अछि माता कामाख्या मन्दिरके अन्दर माताके जे प्रतिमा अछि, ओहिके ऊपर ई गुम्बजके निर्माण कयल गेल अछि। आओर ई माता कामाख्याके मन्दिर सिर्फ अन्दरसँ नहि, बल्कि बाहरोसँ एकटा भव्य अछि आओर आस्था अछि, किआकि एहिमे देवी वास करै छथि, देवी कामरूपेण कामाख्या, माता शक्तिके कामरूपके प्रतीक अछि। आओर ई कामाख्या माता, हिनका शरणमे जे व्यक्ति अपन आस्था लऽ कऽ एतऽ एलथि हँ, जरूर हुनकर कल्याण भेलनि हँ। अहूँ सब आउ, एहि मन्दिरमे विजिट करू आओर माताके आशीर्वाद लिअ। सङ्ग ही ई मन्दिरके निर्माणमे राजा अपन 46 साल टोटल देने छथिन। आओर एहि जगह पर राजासँ जुड़ल बहुत बात अछि, बहुत इतिहास अछि, ओकरा हम अगिला वीडियोमे देखायब। आओर ई कामाख्या मन्दिर राजाके माता कामाख्याके प्रति अटूट भक्ति, निष्पक्षता आओर ज्ञानके प्रतीक अछि। आओर अहाँ सबके अगर ई वीडियो नीक लागल तऽ चैनलके सब्सक्राइब करू, ताकि एकर राजनगरके जे अगिला पार्ट आयत, कोनो आओर मन्दिरके साथ, किछु आओर रहस्यके साथ, किछु आओर इतिहासके साथ। आओर कमेन्ट जरूर करू कि अहाँ सबके ई वीडियो केहन लागल। अगर नीक लागल तऽ वीडियोके लाइक करू आओर शेयर करू। शेयरके साथ साथ सब्सक्राइब जरूर करू, कियाकि जे अगिला पार्ट आयत तऽ ओकरा अहाँ सब देख पायब इएह ऑफिशियल यूट्यूब चैनल आनन्द मनोहर पर। तऽ फेर मिलै छी अगिला पार्टमे किछु आओर रहस्यके साथ, किछु आओर इतिहासके साथ। ताबे तकके लेल जय हिन्द, जय मिथिला, जय माँ कामाख्या।